जय मिथिला। हम सरोजा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला तक न्यूज। हमरा पीछा पोस्टर देख रहल हेबै, विद्यापति मैथिली फिल्म, सुनील झा कृत विद्यापति फिल्म, जकर राइटर और डायरेक्टर श्याम भास्कर जी छथि। ओ आइ फिल्म रिलीज भऽ रहल अइ। आइ 7 जून अइ और अहाँ सब विभिन्न मीडियाके प्लेटफॉर्मसँ जानैत हेबै जे 7 जूनके एकर रिलीज छलैए। और आइ 7 जूनके दरभंगाके साहिल सिनेप्लेक्स हॉलमे जे छै से एतऽ रिलीज भऽ रहल छै। आ देख रहल हेबै, ई साहिल सिनेमा हॉलके हम आगाँमे छी। एतऽ जते दर्शक छथिन, सबमे उत्साह छनि और सब टिकट कटा रहल छथिन आ बहुत ज्यादा उत्साहित छथि जे विद्यापति फिल्म देखब। तऽ किछु दर्शकसँ संगे एहि फिल्मके जे कलाकार छथिन, हुनकासँ बात करब। देख रहल हेबै, टिकट काउंटर पर जे छै से अखनेसँ दर्शकके पहिल शो देखैके जे उत्साह होइ छै और ओ अन्दरमे ललक छै, ओ अलग ही बात छै और दर्शकमे देखा रहल है उत्साह है विद्यापति फिल्म। बहुत बहुत उत्साह छै विद्यापति देखे के लिए। हमरा संगे दू चारि गो और आदमी आयल छियै। और चाहै छियै, हमार इएह से जुड़ल छियै, मिथिला से जुड़ल छियै, दरभंगा थलवारा गाँव। मिथिला से जे जुड़ल छथिन, हुनका विद्यापति फिल्म जी, बहुत पसंद है आ देखला के चाही। और यही निवेदन करबै कि और जितने मिथिलावासी छै, सब आके अपना विद्यापति के एक बेर आके आ कतेक फिल्म देखै के लेल उत्साह छै? मैथिलीके जे भी फिल्म बनै छै, हम देखबे टा करै छी। किया तऽ कएटा मैथिली फिल्ममे हम अपनो काम केने छी। मिथिला मखान जे, जकरा कि अवार्ड भेटल छलैए, ओहिमे मुस्लिम मुखियाके रोल हमही केने छी। अच्छा, अच्छा। तऽ ताहि लऽ कऽ विद्यापति जो अपन क्षेत्रके जे छै तऽ हस्ती छथि, हुनकर जे छै से हुनका ऊपर फिल्म बनल छै, तऽ एकर देखबे करबै। आइ अपने देखै मैथिली छियै, फिल्मके ओहिके कम से बाद कम परिवार सहित सेहो देखबै। फेर आइ दोबारा पहिल देखबै। अपने एलहुँ हँ, तकर बाद परिवार सहित। एकदम एकदम। बाकी जे दर्शक छथिन, की कहऽ चाहबनि सब सब घर? गोटाके, अपन भाषाके जते मैथिली मिथिलाञ्चलके लोक छै या अपन भाषाके फिल्म छै, एहि फिल्मके देखबाके चाही, तखन अपन भाषाके उन्नयन उन्नति हैत। की कहबै ई मैथिली फिल्मके? सबसे पहिने तऽ जे मिथिला मैथिलीके क्षेत्रमे काज कऽ रहल छथि, हुनका सबके प्रति हम आभार आओर धन्यवाद व्यक्त करबनि, या हुनके सबके प्रेरणा आओर ताकतसँ आब फेर पुनः मिथिलामे जे छै मैथिली सिनेमा सब बनब शुरू भऽ गेल हँ। ताहि क्रममे आइ विद्यापति देखै लए हमहूँ सब आयल छी आओर लोक सबसँ आग्रह करबनि जे अहूँ सब एहिपर 2 टका खर्चा जरूर करू आओर अपने संग पूरा परिवारके, चूँकि विद्यापति जे छै से हमरा जेना नामेसँ बुझाइ छै जे कतहु ने कतहु हमर सबके संस्कृतिसँ सेहो जुड़ल बातके दर्शायत। बाकी तऽ देखलाके बाद हम कहब, लेकिन देखलासँ पहिने जे मोन उत्साहित अइ, तऽ निश्चित रूपसँ ओकरा अहाँके वर्णन नहि कऽ सकै छी। तैँ हम अहाँके माध्यमसँ बाकियो लोकके कहबनि आओर ई जे बनेने छथि, हुनका लेल सेहो साधुवाद। एहिमे जतेक गोटा लागल छथि, हुनकर धरोहरके लेल प्रयास कऽ रहल छथि, तऽ हमरा सबके तऽ एकदम बहुत बेसी खुशीके अनुभव होइए। तऽ एहि खुशीके हम अहाँके व्यक्त नहि कऽ सकै छी आओर अहूँ सबके धन्यवाद दै छी जे एहिठाम आबि कऽ चलू, बहुत नीक बात कहले थे मिहिर भाई जे 2 2टा रुपैआ जरूर खर्च करू, एहि फिल्मके देखै लए आउ, ताकि मैथिली इंडस्ट्री जे छै से आगाँ बढ़तै। आओर मैथिली इंडस्ट्री जतऽ रुकल छै, आगाँ नहि बढ़ि रहल छै, सरकारके तरफसँ ओहन टाइपके रुझान नहि छै, तऽ सरकारो ओहिपर ध्यान देतै। आओर बाकी लोकसँ हम बात करैके कोशिश करब। आइ विद्यापति फिल्म रिलीज भऽ रहल अइ, की कहऽ चाहबै तमाम मैथिली दर्शकके, मिथिलाके दर्शकके? ई फिल्म बहुत ऐतिहासिक है, सांस्कृतिक है आओर विद्यापतिके जे अखन तक जे छै सिर्फ अहाँ सब गीतमे सुनै छियै, लेकिन आप एहि फिल्म देखलाके बाद अहाँके लागत जे अहाँके इतिहास की अइ आ मिथिलाके इतिहास की छै। तैँ ई फिल्म जरूर देखबाक चाही। हम एहि दर्शक सबके जे छै से अपील करबनि जे आबो, ज़्यादासँ ज़्यादा देखो। विद्यापति फिल्मके विद्यापतिके रोल जे भूमिका निभेलथि है, आइ पहिल जे छै से शो भी छै, रिलीज भेलैए। की ओ अपेक्षा की कऽ रहल छी मैथिली दर्शकसँ? हम इएह कहब चाहब जे ई एकटा जे छै से रिवोल्यूशन छै। अहाँसब जाहि हिसाबसँ भीड़ देख रहल छी आओर प्यार दऽ रहल छी, हमरा बहुत नीक लागि रहल अइ। हम एनाहे चाहि रहल छी कि अहाँसब एनाहे एकरा प्यार दियौ, कियाकि सिर्फ सिनेमा विद्यापति आर हमर आर अहाँके नहि, सब पूरा मिथिलावासीके छै जे एतऽ छथि आओर सङ्ग सङ्ग पूरा विश्वमे छथि। तऽ हम चाहै छी, हुनकासँ एकटा अपील अइ जे अहाँसब अपन सिनेमा जरूर देखाउ आओर जतऽ जतऽ सिनेमा जा रहल अइ, जाहि जाहि माध्यमसँ, ओतऽ देखू, कियाकि अपन संस्कार, अपन संस्कृति, अपन विद्यापति अहीँके बचेबाक अइ। अपन सब जे छोट पैघ बच्चा, बड़ बुजुर्ग जते छथि, हुनका सबके जरूर देखबियौ। कते प्लेटफॉर्मसँ जायवला छै? जेना आइ दरभंगा साहिल सिनेमा हॉलमे लगलै, अदर जगह कतऽ कतऽ लगतै? बिल्कुल, दरभंगासँ अहाँके शुरू होइए। अपन सबके एक्सक्लूसिव बॉक्स ऑफिस हमसब कहै छियै, कियाकि मैथिली धरोहरके सिनेमा हॉल छै। बाकी सिनेमा हॉल तऽ एखन आब कतहु बचल नहि छै। तऽ नेक्स्ट वीकसँ जे प्लान छै, जाहि हिसाबसँ हमसब जे छै से रुझान देख रहल छियै, एकरा आगू जे छै तऽ अदर हॉलमे, लाइक एकटा मिथिला ओहि पार सेहो छै नेपालमे, ओतऽ हमसब पहुँचैके कोशिश करबै। एखन प्लान जे छै से अहाँके ऑफिशियली अनाउंस कयल जायत, ताहिके बाद जे छै से भारतमे आओर सिनेमा हॉल सबमे सेहो। आओर सबसँ इम्पोर्टेंट कि जानकी ओटीटी नामसँ ओटीटी चैनल छै, जाहिपर बहुत जल्द जे छै से एकर अनाउंसमेंट हेतै, तऽ सब दर्शकके देखऽ भेटतै देश विदेश तक। आ कतेक भऽ रहल अइ जे नहि, मिथिलाके जे दर्शक छथिन, हमरा सपोर्ट करथिन, आगाँ जे छै से फेर सोचैके मौका भेटतै, फेर दोसर लाबैके जे छै, फिल्म लाबैके मौका भेटतै? हँ, हमरा लागैए जे सपोर्ट करथिन। आइके रीजन पहिल शो से लागि रहल अइ। हँ, पहिल शो से लागि रहल अइ। आओर दोसर बात इहो छै जे सिर्फ ई सिनेमा एकटा कोनो एहन सिनेमा नहि छै जे कोनो दर्शकके लेल होइ, सब दर्शकके लेल सिनेमा छै। विद्यापति हमरे नहि छै, विद्यापति सबके छथिन। तऽ हुनका देखै लेल तऽ हमरा लागैए जे छै सब एक बेर देखऽ चाहै छथिन हुनकर सही जीवनी, आओर अपन जे यूथ छै तकरा ई मैसेज देबऽ चाह पहुँचाबऽके छै जे अपन रोल मॉडल एहन छलथि। तऽ ई जीवन यात्रा केओ देखऽ चाहतै, आओर हम ई बुझै छी जे ई सिनेमा जे हॉलमे आब देख कऽ जे लोकसब एता तऽ ओ ज्यादा इन्फ्लुएंस करथिन बाँकीके, कियाकि हुनका एकटा सही मायनेमे मैथिली संघर्षके सिनेमा देखायल जेतै। हमरा लागैए जे हर मैथिली दर्शकके एहिपर जे छै से पैसा जरूर खर्च करी आओर सिनेमा हॉलमे आबि कऽ जरूर देखी। अदर जे हिन्दी फिल्म आबै छै या अदर फिल्म आबै छै तऽ हम पैसा खर्च करै छी, आओर अपन मैथिली फिल्मपर अगर हम पैसा खर्च करै छी तऽ हमर मैथिली इंडस्ट्री जे छै से आगाँ बढ़तै।